संजय गांधी बायोलॉजिकल पार्क जेकि पटनाके चिड़ियाघर छी। एतऽ हम एलहुँ हँ घुमैके लेल। चलू देखबै छी। सबसँ पहिले टिकट काउंटरके पास हम पहुँचै छी आओर टिकट कटेलाके बाद एहिमे प्रवेश मिलत। टिकट काउंटर अहाँके रोडके साइडेमे मिलत। ई पटना जूके अहाँके फ्रंट डोर छी आओर एतहिसँ अहाँके प्रवेश मिलै छै। एतहि सबसँ पहिले हमरा टिकट कटबऽ पड़त आओर प्रत्येक टिकटके अहाँके आदमी पीछा 25 रुपैआ पड़ै छै। चलू हम प्रवेश कऽ गेलहुँ हँ। हैया हैया बगीरा या यौ बगीरा, चलू देखै छी बगीराके छै कि नहि। लगे नहि या बगीरा या। चलू आगाँ बहुत किछु छै। शेरके देखियौ, शेरके देखै छियै कते खूंखार शेर छै। आब लगैया सब किछु मिलत, एखन तऽ शुरुआते भेल हँ। चलू आगाँ देखियौ की की होइ छै, की की देखबै। देखियौ ई सफेद बाघ छै, अहाँके देखै छियै हुए अहाँके सफेद बाघ पौज कऽ रहल छै। खेला पीलाके बाद उम्हर से उम्हर टहलानी दऽ रहल छै। चिड़ियाघरमे अहाँ सब जानवर देखैत हेबै, लेकिन सोचैत हेबै कि ई जानवर कतऽसँ अबै छै। तऽ ई अहाँके बहुत सारा जतेक बैंक रहै छै, अहाँके बड़का बड़का कम्पनी रहै छै, तकरा द्वारा एडॉप्ट कयल गेल रहै छै आओर ओ एडॉप्ट कऽ के दऽ दै छै चिड़ियाघरमे। देखै छियै बम्बा जकाँ जे बनायल यऽ, ओहोमे अहाँके भालू सुतल यऽ। ई भालू अहाँके सिर्फ बाहर निकलल यऽ कियाकि धूप बहुत ज्यादा छै। ईमू जे छै ऑस्ट्रेलियामे पायल जाइ छै आओर ई दोसर नम्बर सबसँ पैघ पक्षी होइ छै। एकर हाइट लगभग 5 फुट होइ छै आओर ई 19 से 20 सालमे अहाँके अंडा दै छै, जे मुर्गाके अंडासँ 10-12 गुना पैघ होइ छै। एकर स्पीड सुनिके तऽ अहाँ गुम भऽ जायब। 50 किलोमीटर पर घंटा, मतलब 1 घंटामे 50 किलोमीटर तक दौड़ सकैए। सोचि लियौ, चिड़ियाघरमे सबसँ सुन्दर पक्षी अहाँके इएह मिलत। देखियौ गोल्डन कलरके एकदम, एकर नामे छियै गोल्डन फिजन। आब जहन सोना देखे लेलहुँ तऽ अहाँ सबके चाँदीके किया नहि दर्शन करबाबू। चलू देखियौ, देखियौ ई छी अहाँके सिल्वर फिजेंट। अगर एकर कलरके हटा देल जाय तऽ ई मुर्गा लगैए पूरा, लेकिन सुन्दर बहुत छै एकर कलर जे बात छै। चलू आब देखियौ मोरके बच्चा सबके देखै छियै, मोरके बच्चा सब छै अहाँके। एहिमे सिर्फ मोरके बच्चे टा मिलत, खाली मोरके बच्चा सब छै। बौआ पप्पा कतऽ छौ रौ? पप्पा मम्मी कतऽ छौ? देखा जल्दी। ओहि वलामे छौ? रुकि जो रुकि जो रुकि जो, आगाँ वला। चलू आब देखियौ एकर दुनू पप्पा मम्मी हैया छै। देखै छियै ई बड़का ई पक्षीके नाम नहि पता चलल, तहनसँ मुँह बेने छै, खाली लगै छै जेना इन्तजार कऽ रहल छै किछुके। पटना चिड़ियाघरमे तऽ एगो बात पता चलि गेल कि अहाँके चिड़िया बहुत ज्यादा छै। आब देखियौ जानवर दिसन की मिलैए। तऽ जानवरसँ बेसी अहाँके लोक मिलत, कतहु जानवर अहाँके मिलबे नहि करै छै। देखियौ बाहरवलाके लेल नील गाय आओर अपन सबके गाँवमे अहाँके एकरा बनगदहा सेहो कहल जाइ छै। देखियौ बनगदहोके रखने यऽ चिड़ियाघरमे। ई छै कृष्ण मृग, आदमी सबसँ बहुत डरै छै। देखियौ देखेलो गेंडा नाली में डूबे छै। हाँ देखेलो। एकर गोर कतऽ छै? एकर घर इएह छै, देखै छी ने कहाँ छै। देखा कै गो छै? 1 2। 2 गो छै। बैसमा पर। हमरा तऽ डर लागे। डर लगै छौ? हम तऽ हाथी पे बैठब, हाथी पे। हाथी से डर नहि लगै छौ? नहि। अपना चिड़ियाघरमे फ्रीमे अहाँके पानि मिलत, देखै छियै बहुत मस्त बात छै। ई अहाँके जंगली भैंसा छै, देखै छियै। आगाँ वीडियोमे हम मछली सबके देखायब। तऽ चलू हम विदा लै छी। जय मिथिला, जय मैथिली।